तऽ आइ हमर दादीके श्राद्धके भोज छै आ तऽ सब कोइ हमसब लागि गेलियै हन जोर शोरसँ भोज बनाबैमे। तैयारी शुरू भऽ गेलै हन। अखन सब्जी काटि रहल है सब कोइ। तऽ चलू अहाँ सबके हम देखाबै छी आइ पूरा दिन की की होत, सेहो हम अहाँ सबके देखायब। हमर नीतीश भाई और अहाँ सब कनि अहाँ सब विशेष कृपा करबै हिनका लड़की खोजैमे। सब आलू अखन काटि रहल यऽ सुजीत साला साहब, कनि इधर घूमू। देखियौ फूफा जी प्लस मामा जी, फूफा मामा जी। अखन सब सब्जी काटि रहल यऽ। एतऽ है कोबी, बैगन। शिवम देखिए गाइस, यहाँ पे शोभानंद। बैगन कटा रहा है भाई। देखिए यहाँ पे बैगन कट रहा है, इसका सब्जी बनेगा। इधर मटर मटर छिड़ा रहल यऽ। एतऽ सब कोइ हमर दीदी सब। गरीब नाम है गरीब लेकिन है अमीर। और इधर कोबी कटि रहल है, कोबी कटि रहल है, हमर दीदी काटि रहल है कनि। हाँ, तऽ आइ सारा दिनमे जे जे काज होत सब हम अहाँके देखायब अपन ब्लॉगके माध्यमसँ। आइ देख सकै छियै कि हैया इधर सब्जी सब बनि रहल है, सब्जी सब कटि रहल है। आ आइ अहूँ सबके निमंत्रण यऽ हमर शिवम भाईके तरफसँ। इधर देख सकै छियै पूरा हम अहाँ सबके देखायब। हम ब्लॉगके शुरुआत करै छी। आ एतऽ बड़ी सब्जी सब बनि रहल है, भोजनके तैयारी, तऽ सब कुछके एतऽ तैयारी भऽ रहल छै। तऽ बनि रहल है सब्जी सब। मिस्त्री जी सब एतऽ सब्जी बना रहल यऽ। दीपक जी में बैगन अदौरी के सब्जी पलटलक हन। सब कोई के पार्सो जेतै, इएह दुआरे कनि लम्बा छै। तऽ देखै छियै गरीब सब आ यहाँ भाई साहब पानी भरि रहल है। बैसल यऽ पुजाबै के लेल है सुजीत। देखिए आज नरसिंह जी के घर में चौकली चौक पर आज उनका दादी का काम क्रिया स्टार्ट है। जे छै हमर बड़का भैया के आइए साला जी। नरसिंह नरसिंह जी है, लाइक शेयर कमेंट करियो और वीडियो के आगे ई बढ़ाइयो। दोस्त बुझियो बंगाल से आयल हन, बंगाल से आयल हन, वीडियो के कहाँ से आगे एलियै हन? बढ़ाइयो, बहुत मेहनत जामबाद करे है। जामबाद मोड़ से आयल हन। तऽ जामबाद मोड़ के जते श्रोतागण छी, इनकर वीडियो, हमर वीडियो के लाइक करब, शेयर करब। एकदम शेयर और लाइक दबा के करियो। हाँ, एकदम ध्यान कनि दियो। बंगाली में कुछ कहियो तऽ। हाँ, बंगाली में की बंगाली भाई साहब के ले की बोले बंगाली भाई सबके? हाँ। যত দাদারা আছে ভালো করে লাইক আর শেয়ার করুন। हाँ। যত জন আছে আর ভিডিও যেটাই যে দেখছেন একটু শেয়ার লাইক কমেন্ট করুন। धन्यवाद। एतऽ पंडीजी देखियौ पूजा रहल छै आंगन में। पंडीजी पूजा रहल यऽ। वनस्पति वनस्पति देवताम यथानाम गोत्राय ब्राह्मणाय दक्षिणा दक्षिणा रोशन सम्राट मौसी के लड़का यऽ और इनका रिश्ता फिक्स भऽ गेलै। भोज के समय चलि रहल है। एकरा जर जवान के काम की है जे भोज बनेते, कनि हेल्प करते मिस्त्री सबके। आ देखियो लैपटॉप पर फिल्म देखे, देखे छियै, देखे छियै ना जमाना केहन आ गेलै हन। आ देखियो, देखियो सबके, देखियो हैया नेताजी सबके छै। एहिमे हैया रोशन जी आयल हन, हमर मौसी के लड़का, हैया गोलू हमर भांजा ना, सब कोई है। और कुछ देर के बाद बुझियौ अखन सब कुछ लगभग तैयार भऽ गेल हन। कुछ समय के बाद पारस वितरण हेतै। आ ओहिके बाद हमसब बुझियौ कि मने भोजके तैयारी करबै। सब कोइ एतऽ उपस्थित छी, हिनका देख लिअ गौर से, बुझि गेलियै ने। हँ, हिनकर शादी है 2 महीना के बाद, तऽ देख सकै छियै बेचारा शर्मा रहल यऽ। तऽ हम अहाँके जते चीज होत सब कुछ हम अहाँके देखेबे टा करब। आओर जे भोज तऽ ओहिना प्रसिद्ध छै, तऽ मिथिलाके भोज तऽ अहाँके बुझले होत कि पूरे बिहारमे नहि बल्कि पूरे देशमे प्रसिद्ध छै। आ मिथिलाके लोग भोज खाइयोमे बुझियौ माहिर छै आ खियाबहोमे, तऽ उएह बुझियौ हम तऽ बुझियौ सब दिन सबके एतऽ जाके बुझियौ भोज खाइ छलहुँ, लेकिन आइ हमरा मौका है सबके खुआबऽके। काल्हिओ खुएलहुँ हन आ आइयो खुएबै। तऽ अहाँ सब बनल रहू वीडियोमे, हम अहाँके पूरा जते जते ब्लॉगमे जते कुछ अहाँ सबके हम देखा पायब ओते हम देखेबे टा करब। आ लाइक शेयर कमेंट अहाँ सब जरूर करब। अखन सब कोइ पारसके लेल आ गेल हन आ देखियौ कते ज्यादा भीड़ छै। चलू हम अहाँ सबके देखा दै छी कते भीड़ छै। आ बच्चा बुच्ची सब एकदम तैयार है भोज खाइके लेल। यह देख सकै छियै सब कोइ भोज खाइके लेल तैयार यऽ। यह सब भोज के एतऽ सब कुछ फिनिशिंग सब कुछ लगभग भऽ गेलै हन तैयारी। आ भोज के लेल तैयारी चलू हम अहाँके देखाबै छी। तऽ यो नरसिंह भैया कनी हमरो ले लियो अच्छा से। देखियौ भैया। हाँ, हाँ, मुँह खोल लै छी। ठीक है। देख सकै छी कि पारस के लेल सब कोइ आ चुकल है। और पहले पारस जात ओहिके बादे सब कोई के खियाल जात। गांव के परंपरा छै कि पहले पहले लेडीज के खाना ओहिके बाद जेंट्स के, तो ओही के लिए देखियो सब कोई एकदम और बोलबो भैया तैयार भऽ गेल रेडी भोज बाँटऽ के लेल। हमहूँ सब तैयार छी, अखन सब कोई के पारस बाँटबै, ओहिके बाद सब कोई के खिएबै गाँव के जते लोक यऽ। तऽ देखियौ कनि भीड़ ज्यादा, बहुत ज्यादा भीड़ छै। तऽ चलू हम आरो देखाबै छी अहाँके। बहुत ज्यादा भीड़ छै। बारी बारी से सबके पारस पड़ि रहल है अखन। और देख सकै छियै भीड़। ई हमर फूफा जी सबके अखन पारस लऽ रहल यऽ। कते ज्यादा भीड़ छै अखन पारस के लेल, देख सकै छियै अहाँ सब। और सब गोसलावर, गनौली, मिर्जापुर, कुआही के सब कोई यऽ। और बारी बारी से सबके पारस मिल रहल यऽ। आ गरीब जी हैया देख सकै छियै हैया सबके। एक मिनट रुकि जाओ अहाँ, सबके देख सकै छी कि देख सकै छी कि बहुत ज्यादा भीड़ छै अखन। और अखन बहुत ज्यादा लोग आ चुकल है पारस के लेल। और गांव के जते कोई है सब कोई। रुकू ना, छनाई है। देख सकै छियै बहुत ज्यादा भीड़। सब कोई भोज खाए के इंतजार कर रहल है, वह के देख सकै छियै भीड़। नाम कथी है? हाँ। ओ चैनल के नाम कथी है? नरसिंह सहनी 97, नरसिंह सहनी ऑफिशियल। तू देखा दे ना कनी अपन चैनल, दिखा दे ना हो। सब कोई के देख सकै छियै मिल गेल पारस। और देख सकै छियै सब कोई खा रहल ये। हाँ हाँ ठीक ठीक ठीक। अहाँ सब नीक से खाओ खाली। चावल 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 चावल। हाँ एक क्यों पापा एक क्यों ऐसा है। ओ चटनी वाला भाई चलो ना को चटनी अच्छा। देखियो कते ज्यादा भीड़ छै। हाँ वीडियो बनावा एकरा के बारे करो जल्दी। तो नीतीश हटू तो। हाँ एक मिनट। खाइत रहो वहाँ सब। हाँ सब रिकॉर्ड होके चाही। हेलो हाँ खाइत रहो। देख सकते हैं मेरा बेटा खा रहा है। 700-800 आदमी बैसल छी अहाँ देख सकै छी। अहाँ सबके बहुत ज्यादा भीड़ छै अखन। नहीं सर अखन। हाँ हाँ देख सकै छी कते भीड़।